Satnam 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 भजियो रे। सतनाम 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 भजियो रे। हाय हाय नाम भजियो रे। रे रे तेरा बालके बजारिया में लगाई नजरिया रे। बालके बजारिया में लगाई नजरिया रे। नजरिया रे। मिठी बाबा हाथ से प्रसादी दऽ देबै। लड्डू दास जी सेहो 20 टका जमा कला। सदगुरु नगर पूरा परिवार के आनंद रखने रहे और अपना एक दान पुण्य करे अपन संपत्ति। माये बाबू बेटा तेरी सब छूटी जतई रे। आह सब छूटी जतई रे। ये जान ये जान रे जान ये कजन दहिया कही कही। परमेश्वर दास जी कजिया निवासी दोनों गोटे 20 टका और 40 टका और 41 टका का जमा केला। सदगुरु समस्त परिवार के पूरा आनंद रखते रहे और अहिना दान धर्म करते रहे। माये बाबू सब छूटी गई। और राम सागर जी छथिन निवासी सेहो अहाँके 55 टका सदगुरु के खाता में जमा देथिन। सदगुरु समस्त परिवार के आनंद रखने रहे और अहिना दान पुण्य करैत रहे। कहे माये बाबू बेटा बेटी सब छूटी गई। हाय हाय सब छूटी गई। प्रेम से बोलिए सदगुरुदेव की। हेलो हेलो। सरकार के इशारा भऽ गेलै, ऐसा आगे हम नहीं बढ़ि सकै छी। देबै अपना लोकन सब 10 मिनट रुकियौ। 10 मिनट पंगत चालू भऽ जेतै। एकटा भाई आरती भऽ रहल छै आ तकर बाद पंगत भऽ जेतै। आरती साजहु धर्मनी। हे सुहाग दास, हमर समय कतऽ चलि गेलै? हाँ, यौ अहाँके काटि दियौ। नहीं यौ, नहीं यौ, सही जगह।